नहि हमर तऽ भागे फूटि गेलै कथी करू नहि करू ई केहन घरवला भगवान दऽ देलकै नहि मतलब चोंगा दुगोंगा एक भऽ गेलै बी पी लो अलगे भऽ गेलै आ सब चीजमे छोटे छोट हमरा कऽ देलकै दिनो छोट रहै पूसके दिनमे माघ फागुनमे लोकके लगन रहै हमरा पूसमे बियाह कऽ देलकै दिनो छोट हमहूँ छोट सब चीज से हम नीचे नीचे रहि गेली छोट माने के नीचा सब दिन से हम तोरे में के तोरे में नीचे के नीचे रहि गेली केहन भऽ गेलै एहन घरवाला होते कहूँ लफुआ गोटी गांजा सिगरेट सब पिए वाला आ जब कहली ले झगड़े कऽ कऽ दौगल झगड़े कऽ कऽ दौगल आ कोनो सामान के चूड़ी नहीं है सिंगार नहीं है कपड़ा ई केहन पुरान कपड़ा पहने छै ढबे नहीं है कतऽ से 500 रुपया दियौ कतऽ से 1000 रुपया दियौ ई 300 कमाए वाला जरे हमरा ई अगुआ नहीं छत्ता वह छत्ता हम जहिया जानने रहे तो वह छत्ता पेट ने पेल देते हम के अच्छा सारी घर वाली है सब कुछ में आधा आधा काम नहीं करते धंधा नहीं करते खाली चाहिए हजारी 300 के रोज 500 के रोज हम कत से लइए एकरा हम भी नहीं कऽ देबै तब बुझती दशा कहाँ से नहीं कहाँ से हमरा घर में चलि आयल खाइ नहीं दैया हमरे घर हमरे नहीं खाइ दैया आ नहीं जाइ छी काम करब तऽ धिपले जरना लऽ कऽ मारिय चैला लऽ कऽ मारिय कब तक ई मर्दनवी चलि एली से नहीं जानि सबके घरवाली केकरा घरवाली न है लेकिन एहन घरवाली न है कैला एहन पैदा आदमी भऽ गेली से नहीं जानि एकर बापो एहने है दाइयो एहने है ई कहाँ से एकरा हमरा जोरे भाग में सटि गेल कहलकै दहेज देबो दहेज देबो कुछो नहीं देलकै बड़ा पीड़ित आदमी छी हम हे भगवान एकरा मारि दहो मारि दहो हम मानि दै छियौ तोरा ई सार अगुआ महीना जेठ लड़की जेठ लड़का जेठ जेठे जेठ कऽ देलक सार हम जेठ भऽ गेली कनियो हमरासँ जेठ भऽ गेल सर ई अगुआ अगुआ वाला अयलै छत्ता लऽ कऽ गिरहत गिरहत करिते करिते गिरा देलक सर गिरहत के झड़ सर छत्ता वाला गेले कतऽ तू मिल जो एक बाजी कोई कथी धार्मिक कन्या है ई सर धार्मिक कन्या है ई तऽ लडाकू लडाकू कन्या है फायर कन्या है without information without information fight every time तेहन कन्या है आइया आइ कनि बाजलो हमरा मुँह पर कुछ हमरा परेशान बजी नहि आइ कनि हमरा मुँह पर बाजू सब कुछ ओरिया के फांसू छोलनी पर छोड़िया के भरै छी आइ हम ओकरा काम करबै आइ हम मुआइ लोक बेलना से सीध कर हम आइ ओकरा फांसुल से सीध कर दे आ ई है ई एते तेल वाला एते करू वाला तरकारी नहि आइ आँखि में झकलिए नहि आइ हम ही नहीं मुँह खर्चियाए ले ओकरा जरा हम तोरा जिंदगी भर एहने होत हम आइ समझ में एहने रहबो हाँ तो बुझले ना हम दोसर कन्या कऽ लेबै देखै छी हिम्मत हाँ जोई दोसर चल कऽ लै छै, कहाँ दूना। तऽ कर देखै छी तोर दाय बाप के ताकत नहीं दोसर होत लम्बू रहते तोरा जैसन पंठी नहीं रहते तोरा तो मोटरसाइकिल पर उठा के धरा पड़ी गे मोगी करे के भी मोगी गे गे केहन भऽ गेलै गे सबे चुली फोड़ि देलकै मौगी गे एगो कराओ तऽ मजि दे फिर भऽ जेबै तऽ भऽ जेबै करा तऽ मजि दे गे कोन बाबाजी जरे बियाह भऽ गेल कहियो माउसो नहि खाइ दैय आ हा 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 लागि जा नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जा कऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। सम्पर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।